गे टुनी, देखी तऽ गेट लग के छथुन, खोलिए ने कनि गेट। ए बहिन दाइ, ए अहाँ छी? आब गोर लागत दाइ बहिन दाइ। खूब सोहागवती पुत्रवती रहू। बैसू ने, बैसबनि। ओगतायल छी, एलियन हँ। चरखा ई अपन वाला देथुन। 3 टा चरखा भेलै। कमसँ कम एकटा बरुआ पर 5टा रहबाक चाही ने। माटि मंगल दिन 2टा घटै छै। चरखा ये सिकिल कुम्हैर, ये ककरा दुनांगन उपनयन भेलै, एते ध्यान नहि, एते अख्यास नहि। ये मांगि कऽ लऽ गेलै चरखा आ दाबि रखलकै। जखन ध्यान आयल जे घरमे तऽ चरखा अछि ने, भरि टोल छिछियालियै, सबके पुछने घुरलियै, केओ नहि कहलकै जे हमरा घरमे हिनकर चरखा छनि। ओ शानके चरखा छलै, 50-50 जोड़ जनउ हम एक दिनमे ओहि चरखापर तैयार कऽ लै छलहुँ, से कोनो छिछियाही सब जैत कऽ राखि लेलक। बड़ अहुछिया कटलहुँ, नहिए नहि तऽ दैतहुँ। वएह देखथुन, आब की करियै? हम तऽ हिनके भरसबै छलियै कि हिनका लग चरखा छनि, माँगि कऽ लऽ जेबै, भऽ जेतै काज। आब ककरा आङन जइयै? एक तऽ पहिलका समय छलैए जे एक आङन कोनो चीज रहै छलैए, 10 आङन काज होइ छलैए। आब लोकके रहितो छै सामान तऽ दैके नाम नहि लेतनि, 10टा लाथ लगा देतनि। हँ ये सिकिल कुमार, ई बात सहिए कहै छी। लोक लग रहितो छै तऽ नहि देबऽ चाहत। अगर मंगहो लए जइयौ तऽ 10टा लाथ लगा देत। आ हमर हमर चरखा तऽ कतऽ गुबदिया दै जाइ गेलै से नहि जानि। कोनो आङनमे निकलतै माटि मंगलमे, हम चिन्हे जेबै हम अपन चरखा आ तखन देखेबै ओकरा सबके जे हमर चरखा गुबदियेने। देखथुन, बड़ मुश्किल बुझाइए। जाइ छियनि लाल काकीके पूछै लए, छनि कि नहि, आ नहि तऽ एकेटा चरखासँ दोहरा देतै। हे बहिन, अभी अथिन साँझमे गीत गाबै लए? हँ, आयब कि एबै नहि कतहु। आइ भोरका ओकरा आयल छलै एकटा धियापुता, के छलै चिन्हबो नहि केलियै, जे दाइ मड़बामे माटि लगै छै, चलियौ। ओकरा कहलियै जे बौआ गे, तू आगाँ बढ़, हम पीछासँ अबै छी। आ जखने पैर तर चप्पल लेलियै कनियाँ कि धराम दहीन हमर बहिन पूत आङनमे गाड़ी लगा देलकै आ ओकरे आव भावमे लागि गेलियै, समय बीत गेलै। नानी गाँवसँ की सब एला पोताके गहना जेवर सब? मातृकसँ सामान बड़ बढ़िआँ, बड़ बेस सामान सब। दुनू बरुआ लए ठोसे ठोसे हलमानी छै सोनाके आ पूरा घर घरैन लए कपड़ा लत्ता। जएह करै छै बहिन दाइ, सएह बुझै छै। एते महगाइमे कोनो चीज ऐछिया नहि छै, सब चीज बड़ बढ़िआँ बड़ बेस देलखिन हँ हमर समधिनी। खाली दुनू बरुए लए हलमानी एलै? अहाँके बेटा पुतोहुके कोनो गहना नहि? ओ खाली पोते लए आयल। हमरा घरमे जे हम पोताके उपनयन केने रहौं कनियाँ, से हमर समधिनी हमर बेटाके एहने मोटके चेन देने छलखिन हेँ, हमर पुतोहुके लड़ीवला 2 भरिके मंगलसूत्र आ कहै छी हमर पोताके भीखमे नानी गाँवसँ 8-9 टा चैन भेलै। आओर सामान सब तऽ तते अनगिनित रहै कि कहू। हाथके कड़ा नहि कहियो, सोनाके अंगूठिए भेलै तऽ 4टा सोनाके अंगूठी हमर पोताके आ घड़िए रहै तऽ अनगिनत रहै, ओहि जमानाके सोनाटा टाइटनके घड़ी। आ इहो केस लेलखिन, तखन तऽ हिनको कोनो गहना आयले हेतनि समधियानसँ। ये सिकिल कुमर, हमरा कहने रहथिन समधिनी जे ई केस लेथिन समधिनी, हिनको किछु गहना हेतै, कहत कोन गहना दियनि। हम कहलियै कि जे छोड़ि देथुन समधिनी, एते खर्चा बात भेलनि हेँ आ अंठियाबत, हम कोनो आब सोन चानी पहिरै छी, बूढ़ सूढ़ भेलहुँ। मना कऽ देलियै। बाँकी जते लियान हकार वाली सब रहए, जतेक हम लियान हकार कऽ कऽ बजेने रहौ, सब लए ओ जमानाके साउथ सिल्क नुआ देने रहथिन। आ जखन हमर पुतहुके नैहर सब भार आयल बड़का ट्रक पर, भरि गामक लोकके चेन्हरा लागि गेलै देख कऽ। भार भार जे उतरऽ लागल, ओ चंगेरा, ओ छिट्टा सब आ भगवती आगाँ जे रखए लागल कनिया, से कहै छी भगवती आगाँसँ लऽ कऽ बरंडा होइत दलानके खरिहान तक डिक लागि गेलै। कतौ चुट्टी ससरैके डर डर नहि रहै। कहलकै भरि गाँवके लोक जे भार एलै फलनाके समधियानसँ, आइ तक एहन भार भरि गाँवमे ककरो ओतऽ नहि आयल छलै, तेहन भार हमर पुतोहुके ओतऽसँ आयल। हमर सौमित देने रहथि हमर पोताके उपनयनमे। हँ बहिन दाइ, ई बात सहिए कहलखिन। हिनकर पोताके उपनयनमे हिनकर समधियानसँ बड़ भार दौड़ायल रहनि। देखथुन एकटा ई तऽ छैहे, जथा शक्ति तथा भक्ति, दैके कोनो अन्त नहि छै, जते लोक दऽ पाबै। हमरे पोताके जे उपनयन भेलै से हमर समधिनके किछु नहि छनि, पाइ ताइके बेसी आमदनी नहि, लेकिन मोन बड़काटा होइत रहै छनि की सठितो रहितै तऽ की दैतियै। हमर पुतोहुके एकेटा भाय कमासुत, आ उएह कमासुत पर हमर पुतोहु 6 बहिन, आ 6 बहिन ओतऽ बरमोहल काज लगले रहतनि, आ ओ एकेटा कमासुत सब बहिन ओतऽ नोत पुरिते रहतनि। अपना घर घर पर खर नहि छै हमर समधिनीके, लेकिन सब बेटी ओतऽ सब चीज देतनि। तेनाहिते हमर पोतोमे देने रहथिन बड़ बढ़िआँ बड़ बेस। हम तऽ कहने रहियनि जे समधिनी एतेक खर्चा बर्चा नहि करिहे तऽ हम कऽ लेब, लेकिन कहलखिन जे केहन बात बजै छथि समधिनी, नानी रहै तऽ खर्चा नहि करतै। तऽ जे जुड़लनि से बड़ बढ़िआँ बड़ बेस देलखिन हमरो समधिनी। हँ ये सिकिल कुमारी, बात सहिए कहलियै, देबैके कोनो और अन्त रहै छै, जते लोकके रहल ओते देलक। हमरे सबके 4टा बेटी अइ, 4टा बेटीमे 6टा नाति, आ 6 नातिके उपनयन तुपनयन भेल, एते कहाँ पार लगलै जते कि हमर पोताके नाना देलकै। हमर पोताके तऽ नाना कुमरम दिन भात दालि 7 रङ्गके तरुआ तरकारी, ऊपरसँ उजरा ललका रसगुल्ला पक्की भोज केलखिन, आ उपनयन दिन चूड़ा दही खाजा मुँगबा ललका उजरा डालना, ओहो दिन पक्की भोज। कुमरम दिन आ उपनयन दिन दुनू दिन हमर पोताके नाना पक्की भोज केलखिन। ई जे बुझबै सिकिल कुमारि जे कोनो बड़का लोक छथिन हमर पोताके नाना, नहि, उएह खेती बाड़ी करै छथिन। मोन हेबाक चाही ने, एहि सबमे छै मोन हुए तखन लोक किछु करै छै। की बजलथि, हिनकर समेत खेती बाड़ी करै छथिन। खेती बाड़ी करैवला लोक 8-10 लाख रुपैआ कतऽसँ खर्च करतै? एहन तऽ नहि कि हिनकर पुतोहु हिनकर बेटाके कमाइ लऽ लऽ जाकऽ मायके दऽ अबै छलनि हेँ, आ उएह सभटा हिनकर बेटाके कमाइ इकट्ठा कऽ कऽ हिनकर समय समधिनी हिनकर पोताके उपनयनमे दऽ देलखिन। मजाक करै छियनि बहिन दाइ, खराब नहि मानिहत, अबिहथिन साँझमे। ठीक छै जाउ आयब। ई की कहि कऽ चलि गेली सिकिल कुमरि, ई तऽ सहीमे सोचैवला बात छै। हमर पुतोहुके बाबू खेती बाड़ी करै छथिन, खेती बाड़ीमे आब लज्जै छैहे नहि, बिन मौसम पानि भऽ जाइ छै, बिन मौसम रौदी भऽ जाइ छै, तऽ ई 8 लाख 9 लाख रुपैआ खर्च कतऽसँ केलखिन? एहन तऽ नहि हमर पुतोहु लऽ लऽ जाकऽ मायके दऽ आयल छलै, आ एखन उपनयनमे से हमर पुतोहुके माय बाप हमरे बेटाके कमाइ आनि कऽ सुरखुरू बनि गेल। ई हमर पुतोहु अइ एहन सभटा हमर बेटाके कमाइ बुझा दऽ आयल। एहि लऽ कऽ समधि समधामा सब हमरा बाप रे मोन बी पी हाई लगैया, बीमारी भऽ जायत हमरा।